बंगालक खाड़ी में काल्हि से एकटा निम्न दबाव के सृजन होबय जा रहल अछि, जे कि अवसाद, गहन अवसाद आ चक्रवाती तूफानक रूप लऽ सकैत अछि, जकर प्रभाव मिथिलाक मौसम पर सेहो देखल जा सकैत अछि वा ई कही जे अगिला किछु दिन में मौसम मानसून जकाँ करौट फेरत। 1 मई के जतऽ मिथिला प्रक्षेत्र में मध्यम सँ भारी बरखाक अनुमान अछि, तऽ ओतहि 2 मई के छिटपुट बरखाक संभावना व्यक्त कयल गेल अछि, तऽ 3 मई के मिथिला प्रक्षेत्र में भारी सँ भारी बरखा होयबाक संभावना अछि। सीतामढ़ी, दरभंगा, समस्तीपुर, खगड़िया, बेगूसराय, मुंगेर, भागलपुर, जमुई आ लखीसराय में 3 मई के तेज ठनका आ 35 सँ 45 किलोमीटर प्रति घंटाक रफ्तार सँ तेज हवा चलि सकैत अछि। वेदर ऑफ मिथिलाक सहयोग में समदिया.com लेल अक्षय सन्नी।